आ बाप रे आम बाप रे। चिन्नी के फेल करे वाला है। हाँ, गुदगर गुदगर। एहने जे उ ललिया के है कन अथी मतलब मिठकर है कन आम नियन लटकल टमाटर लटकल नियन। आम रहे। बहुत लटकल लटकल। तेहने ओकर आमो है केना उ कहाँ से आगे में लऽ के आम रोपलकै हन। आगे में दू के दू नहि गो जाने। किसिम भोग रखले है। आ केकरो नहि टपे दै है। केकरो ने टपे दे। ओकर भाई जे है नहिटा के उ बौना। हाँ, उ और बदमाश। बाप रे एकदम से छुच्छे बदमाश। साला हमरा भी मिलता तो सार के ज्ञान में उंगली करके सार के पटक। उठा उठा बद आ उ छौड़ा की करते नानका के है बगरा मारते मारते उठा उठा बजार कदीमा नियन। हाँ, सार के कदीमा नियन बजार आब फुटतै अपने। चलू चलू। आ लेकिन आइ कोई हाल में आम खाइ के है ठीक। ललिया के गाछी कोन है चिनियो ना? देखी आ कनियो दूर आब आइए गेलै कनियो दूर के की रे नीलकमल कनियो दूर है ना। हाँ, कनी दूर। अपने बाही ओहि बेल जे आम फलल छी लात में बाबू खाली या ये खतिया पर सुत रहे छी ओता खतिया कहै छी देखी गलती छै मिस्टेक भऽ गेल मकान पर। आ दिन में हमला हमरा छोटका भाई के कहै छी गे ललिया तू आ छोटका खूब लखवाली करी। बाप रे बाप ई एतनी बड़के गाछी एते फलल छी। अहाँ छवार गाछी देखबै ने तऽ हाथ एते कऽ जायत हाथ एते। ई चरधुआ हमर भाई कतऽ चलि गेलै हाय मौत के एते बड़के डिब्बा देलियै बोतल आ कहलियै कि ओहिमे पानि भरि गेलैया अखन तक नहि पानि नहि रहलैया बुझाइया थोथा हमर छुकल जाइया। बाप रे बाप एको गो न लुखी के बैठा देबै न कौआ के बैठा देबै न कोनो चिड़ै के बैठा देबै। वाह ई ललिया के मालदह किशनभोग बम्बई आम कलकतिया मालदह सब जे खाते छब छोड़ चलि जेतै छब। हम तऽ हमर सहेली कहलकै कि गे ललिया तू हमरा ने आम खियैहे अपन वाला। हम बोलली ना हम अपन आम तकरो नहि खिया सकै छी। बाप रे हमल गिल गिल कानक बाली आमत दाती में हमल गिल गिल आमत बाली आमत गाथी में आमत गाथी में हो आमत गाथी में। बाप रे बाप आम दे देखै छी तऽ मोन होइए थोड़ दिन अहिना तू पेड़ में लागल रहिए। बाबू तऽ की आई भेल आम जे बिता जतौ तब नीक धक्का धाम में तब तोरा बियाह करू नीक घर में आम बेच के। कहली बाबू हमले आम बेच के हमले बियाह केना करबू तू? बाबू कहलकै बुलबक छे तू हमल आम छी बेच के तोहर बियाह कऽ देबौ। ई छह फल होल बाप रे बाप। देखियौ देखियौ ई सब बाप रे बाप कतेक सुन्दर सुन्दर फड़ल छी। तकरो हम आम गाछी में हम धोखा देब प्यास से थोथा सुखल जाइया कतौ हम भाई रहि गेलै छी ने जान एते सुतिए रहै छी अभी। अरे बाप रे खुद्दी के रोटी पेट में फूलल जाइया अखन तक हमर भाई नहीं अले। चलू यौ दोस्त की कहै छियै तऽ ललिया है एगो काम कर ले। ओकरा बात में ओझरा देबै आ आम खा लेबै करतै की। आ ज्यादा बोलतै तऽ खाली ओकर बाप नहीं रहे के चाहिए ओकर बाप जे है बाप ओकर नहीं है हिया ओकर भाई रहत तऽ सार के उठा उठा के बाजार पर दूर की करतै। साला छाट भर मारते साला छाट भर के तऽ है ना। घुटबे है ओ। चलू चलू ललिया ओकरा तऽ इहे देख लेतै। ललिया के गाछी देखू ने यौ हम है ललिया बैठल। आइयो लागे है बम्बई सब तोड़ लेलकै की नहीं है काल्हि तोड़ि छलै लेलकै। एकदम यह जो बड़ के छलै यह गो गो के छल। हाँ पूरा तोड़ लेले है आम। नहीं है। आइयो है ललिया आओ ना दोस्त आओ ना। आम देखी ना लटकल है। ता बढ़िया बढ़िया। ऐसन करू कि एकरा छोड़ू एकरा एहिमे छोड़ि कऽ दोसरा गाछमे चलू तोड़ै लए। ई कहाँ है कन पेड़ दोस्त? ई देखै छियै पूरा गाछी तऽ पेड़े है कोन। पेड़ है तऽ सबमे तऽ आम आम तऽ टूटल है ने यौ। नहीं नहीं और है हे देखियौ या है आम देखै छियै। मालदा छै। नहीं उ चोरबी है कान बड़ मीठ एकदम खेबै ने तऽ चाउर जकाँ लागत। चलू ना। गाछी बाली जे है कान ओकरा ऐसन करू ने कि पेड़मे चौर कऽ के बान्हि दै छै। पहिले ओकर मुँह बहाइन का। हाँ। बहाइन का आ ऊपर से के बाद चोरी करे जाओ आ ओकर भाई आत तो ओकरो सार के उपाय कहूँ। ओकरा तऽ हमही सम्हार लेब। उएह तऽ ई छौड़ा है ना देखे ला ओकरा ऐसन करू। चलू ये दोस्त। बाप रे बाप, ये बाप रे बाप, आम देखियौ। यो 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 हे आइयो ये ये यो यो आ एगो दूगो न एगो दूगो ना पूरा गाछ हिला दै के साला। बनवलियै हन इएह जब सबके गाछ जब ओकरा हम एते कहली हँ हाँ चलू गन हम बीचे पर छी। बाप रे बाप। है छाड़ा तू चल ना चल ना तू। हमर बहिन जे गेलै आइ तऽ हमरा बुझाइ टभका देतै, बड मारि मारतै। अहाँ पानी लाबै लए बड़ी खान भेजलक, हम खानो खाय लगलियै ना, तैं दुआरे हमर बहिन हमरा मारबो करतै। हम जाइ छी जल्दीसँ बहिनके पानी पिया देब। हँ? की करब आब? गे बहिन, गे बहिन, की भेलौ गे? मरे लगला चल गे। बाप रे बाप। ना बाजना के छलाउ सार के मट्टी तर में गाड़ देबे जिंदा। तू के बोल ना। बवाली हाथ से देखैत रहली हो सब कुछ, लेकिन मुंह हाथ दुनू बांध देने चलो। तू पानी लाबऽ में लेट केले ने त हम ना उंगी लग गेली। त सुत रहली? त हम छूत रहली, छूत रहली ना तो उ न छोटा वाला के बेटा। हां, फटलावा के बेटा। फटलावा के बेटा चली एगो आ दूगो बोक पता कौन चली हम नहीं चिनलिए। आ इना जे मुंह पर लो न गम तो ओकरे दी बुझै जे बन ई देना को के हाथ मुंह दुनू बन के तो हमर माल देख दिन बोक तोड़ के पूरे पूरे लेके। चल त सार के बेटा के हम छोड़बै। चल चल भाई, जे भाई घर पर चलल जाए तो पंचायती बटवे गए। तोरा एना बहन के हम छोड़ देबै। तू का जो पानी पिए दे। अरे बाप रे बवाले आई बेल हमर फेर बियाह न होते। होतौ के तू चल ना। बाबू मारते हमरा। चल ई बहुत पता के छोड़। छाल के बेटा के छोड़बै नै। पता के पकड़ा। तू बहिन चिंता नै ले, तो राखी के कसम हम ओकरा जिंदा गाड़ देबो। चल तू। तोला हमरा लाठी के कसम आ हमरा तोरा पाठी के कसम। बहुत पता के छोड़ा बोला नहीं।